हाय दोस्त, राधे राधे। आइ काल्हि मिथिलामे एकटा ट्रेंड चलल छै, किछु किछु जगह, किछु किछु घरमे जे अपनाके कनि एडवांस बुझै छै ओ आदमीसभ बियाह करत, चूड़ाकरण करत, किछो करत तऽ कहत नहि किछो नहि, किछो लऽ कऽ नहि आयब, साड़ी कपड़ा लऽ कऽ नहि आयब, नहि लऽ कऽ आयब ने, हमरा नहि देबऽ पड़त। एतेक दिन जे कमेलनि बाल बच्चा लए, चूड़ाकरण करै लए, बियाह दान करै लए, तऽ जे एतौ सर समाज आदमी जे एतौ, ओकरा एगो साड़ी नहि देबही, नीकसँ खान पान नहि केलही। सादा जीवन उच्च विचार एनाके जे छै से की कहल जाइ छै, हमरा तऽ ओतेक अयबो नहि करैए। आदर्श बियाह तऽ कथी लए जिन्दगी भरि कमेलनि? आदर्शे बियाह तोरा जब करैके रहौ भिखारी, तऽ मन्दिरमे कए ले जाकऽ। तऽ नहि लऽ कऽ आयब, हम बजेबे नहि कर ककरो। आँय, नहि बजाबही आ ई जे बेशरम जकाँ जे कहै छी। ओकर बाद की अपनेसँ पसन्द भऽ गेलै तऽ लव मैरेज छै, लव मैरेज छै। आँय, इएह संस्कार देलही जे 25 साल 30 साल माय बापके प्यारके भूलिके लव मैरेज करै छै की? तऽ हम एकदम एडवांस छी, ताहि दुआरे हमर बच्चा लव मैरेज करैए। ओ कथी कहत? हम 32 गामा छी, हमरा आकाशमे झण्डा फहराइए, हम एहन छी। आ करतूत करैए कुकरमवला, जे कुत्ता बिलाइ सभके जिन्दगी होइ छै ने, तेहन कुकरम करैए। तऽ एहन एहन आदमी जे छै जे जिन्दगी भरि कमेलक आ नहि किछु लऽ कऽ आयब, हम आदर्श बियाह करै छी, आदर्श एना करै छी, आओर खस्सीके बलि प्रदान कऽ कऽ के आ मछली आ मुर्गा आर कथी कहै छै, ईसब चीजके अहाँ भोज करै छी। सात्विक भोजन करू, शुद्ध मनसँ रहू आओर दिल खोलिके बियाह चूड़ाकरणमे जे छै से खर्चा करू। ओ भेलै 32 गामा, ओ भेलै पढ़ल लिखल संस्कारी, जकर बाल बच्चा माय बापके